हेलो यूट्यूब फैमिली, तो की हाल चाल। कुशवाहा ब्लॉग यूट्यूब चैनल में अहाँ सबके स्वागत है। और आइ हम फेर से जा रहल छी महायज्ञ में। ओतऽ जते भी बनल छै देवी देवता के प्रतिमा, तऽ आइ फेर से अहाँ सबके हम देखबै छियै ब्लॉग में। ओहिसँ पहिने जते भी आदमी हमरा चैनल के सब्सक्राइब नहि केने छी, जल्दी से चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और ब्लॉग के लाइक कऽ दियौ और ज़्यादा से ज़्यादा शेयर कऽ देबै। तऽ चलू चलै छी मनियरबा महायज्ञ में और ओतऽ से देखबै छी अहाँ सबके कुछ ओतऽ के नजारा। तऽ अखन हम यज्ञ स्थल के मेन गेट पर पहुँच गेल छी। तऽ चलू नीचा चलै छी यज्ञ स्थल में और अहाँ सबके देखबै छी एतऽ स्थापित समस्त देवी देवता के प्रतिमा। तऽ बनल रहू ब्लॉग में। एतऽ से प्रतिमा के शुरुआत भऽ जाइ छै। चलू देखबै छी अहाँ सबके अगाड़ी कते प्रतिमा छै। एहिमे कुछ कार्टूनो छै, जाहिमे सबसे खास ई साइकिल वाला प्रतिमा छै, जे अभी स्टेटस पर खूब लगाओल जा रहल छै। ई सब सब भालू, बंदर, ऊंट, शेर, एहि सबके प्रतिमा छै एहि बीच में। और अगाड़ी देखबै छी देवी देवता के प्रतिमा जतऽ से शुरू होइ छै। तऽ एतऽ से शुरू होइ छै देवी और देवता के प्रतिमा, जाहिमे शुरुआत गणेश जी से होइ छै, जे विघ्न के हरै छै, एहि दुआरे सबसे पहिने ओकरा देने छै। और ये देखियो एक लाइन से भगवान शंकर और माता पार्वती के साथ में कार्तिक जी, एक लाइन से सब देवी देवता के प्रतिमा एतऽ विराजमान छै। तऽ जे सब जग देखऽ नहि एलियै, आबि कऽ देख लिअ, और जे नहि आबि पेलियै यूट्यूब के माध्यम से देख लू। बनल रहू ब्लॉग में, आगू देखबै छी मेन मेन जगह, एहि जग में की की छै, सब कुछ है ब्लॉग में अहाँ सबके देखायब। तऽ बनल रहू ब्लॉग में। ई छै समुद्र मंथन काल के देव और दानव के समूह सेहो ये बनाओल गेल छै। और एम्हर भगवान विष्णु के साथ देवकी, वासुदेव, भगवान कृष्ण माखन चोरी कलक से दृश्य देखाओल गेल छै। और बहुते यह प्रतिमा छै। पूतना वध, कालिया नाग और बहुत कुछ एतऽ देखाओल गेल छै। जेकरा भी जग देखबाक हुए आबि जाउ खजौली मनियरबा में और बनल रहू ब्लॉग में। और आगू देखबै छी अहाँ सबके कथा पंडाल, झूला, मीना बाजार। और एतऽ छै द्रौपदी चीरहरण। और एतऽ अगाड़ी विशाल शंकर जी के प्रतिमा से शुरुआत होइ छै। और ई सब अलग अलग पार्ट में बांटल गेल छै, जेमे ई लास्ट पार्ट छै। और एही पार्ट में रामायण के कुछ दृश्य देखाओल गेल छै, जेमे रावण वध, अशोक वाटिका में हनुमान जी के देखाओल गेल छै, सीताराम विवाह, बहुत कुछ छै एहिमे जे देखाओल गेल छै। तऽ वीडियो के माध्यम से अहाँ सब देख सकै छी। और अगाड़ी देखबै छी मोटर वाला रथ लागल छै, ताहिके बाद यज्ञशाला के हवन कुंड। बाकी जे सब ब्लॉग के लाइक नहीं के लिए जल्दी से लाइक कर दियो और शेयर कर देबे। और एतऽ देखियो हनुमान जी संजीवनी बूटी लऽ कऽ जा रहल छै। और एतऽ माता सीता जी छै, ऊपर में हनुमान जी छै। अशोक वाटिका के ई दृश्य देखाओल गेल छै एतऽ। और एतऽ रावण वध देखाओल गेल छै और एही के साथ प्रतिमा खत्म भऽ जाइ छै। और ई मोटर वाला रथ छै जाहिमे मोटर के सहायता से घोड़ा रथ पर बैठल रथ पर बैठल सारथी के चलाओल जाइ छै। और ई छै यज्ञशाला के हवन कुंड। और अहाँ सबके आगू देखबै छी भगवान गणेश के सिक्का डालि के जे लड्डू निकले छै ओकर प्रतिमा। और एतऽ भगवान गणेश के हाथ में सिक्का डाले छै तऽ सूंड से लड्डू निकले छै, उ बनाओल गेल छै। और आब देखबै छी बाबा बजरंगबली के विशाल प्रतिमा। और एही के साथ यज्ञ के सब प्रतिमा एते खत्म होइ छै। और आब चलि आयल छी मीना बाजार में। ई छै मीना बाजार के कुछ दृश्य। आब जायब कथा पंडाल तरफ। ई छै कथा पंडाल सामने, जाहिमे अखन झांकी भऽ रहल छै। शाम में 6 बजे से 9 बजे एतऽ ऋचा मिश्रा द्वारा कथा सुनाओल जाइ छै। जे आदमी कथा में नहि आबि पबै छी ओ यूट्यूब पर ऋचा मिश्रा सर्च करू और लाइव देख लिअ। अभी चलि आयल छी झूला तरफ और एही के साथ ब्लॉग के एतै खत्म करै छी। मिलै छी अगिला ब्लॉग में, तब तक के लेल बाय बाय।